बाबा भला जी उफ। अरे बाप रे। ले बेटा पानी ले। नहीं दे। अरे पुछली हमरा पोता दिया पुतोह दिया? हाँ गे माई, अस्मिता दीदी के एते मात्र पुछली है। कहल कि अस्मिता दीदी जे बौआ अहाँ के कन्या दुनू बड़ बढ़िया है। माई कथी भेलै तोरा? केना तू उदास भऽ गेलै? देखी न बेटा, बाप फोन केने छलै, माय फोन के बात कहै छल। माय फोन के बात कहै छल? कैला तोरा बात कहै छलो? देखी न बेटा, ओकर काम बढ़िया से नहीं चले है कंपनी में के, तो वह पीते हमरा पर पिता है। कथी कहे बोलू घर में तू सब हर खटखट मचा के देना छा, वह घर खुश नहीं है तो हमें तो खुश केना रहब, हमरा केना भावन से हाथ से बात सब बजे छलू। से सब बजे छलू ना? हाँ। कतौ कतौ बाबू सही बात कहे है, लाकि जकरा घर में हर खटखट होय लगतो माय, ओकरा घर में भवन सिंह। अरे बेटा ठीके कहै छी, बाप कहै छलो या से तू घर के लक्ष्मीए के जब लात मार के भगा देली तू सब, घर में लक्ष्मी केना रहते से कहै छलै। सच्ची के माय तू टेंशन नहीं ले, आब जे होय के छलै से त भ गेलै। अरे गेलै बाबू, बाबू से हम बात करबै, बाबू हमर बात बुझे होते, कनी बात करिए समझा बुझा दिया, बड पिटायल छलै यो। हेते हेते हम बात करबै। ले बेटा धो हेल हेल कते रौदा उगि गेल, दू दिन आसमान के पानी पड़ै छै। रौदो उगनाइ तऽ जरूरी छै। हम कथी कहै छियौ, बौआ वाला जते कपड़ा छै ने रौद में धो। दीदी हाँ छड़ा तऽ उतले उतले रहै, हरानो नहि करै है वो तो दोसर बच्चा के। हमरा घर में अकेले नहीं निक लगैत रहै, हमहूँ जे काम करती। आगे बौआ के छोड़ के तोरा हेतौ काम करल, तू बेसी मुँह पुरुख बनै छी। बौआ के छोड़ के हम केना जेबै? वो तो ऑफिस में तो काम कर तू हो जैती ना। हाँ तो बौआ के लग हम जैती आ तू बौआ के खेलैते ताबे हम अपन काम कर लेती, आ बौआ के हम बाद बाद में टाइम टाइम पर पियाइयो देती। जरूरी नहीं होते बुझलिए, बौआ के बाप कमाइते, बौआ के बाप के धोआ पर हमरा कतौ के आस नहीं है। ओकर नाम चर्चा तो केना लऽ लै छै हर बात में। गे अखनी नहीं हो बौआ के बाप पास, लेकिन 1 साल के जे टाइम देने छी उ बीते तऽ आब टाइम लागते, तकर बाद तऽ आस रहतो ना। आब 1 साल में सुधरते कि बिगड़ते से कोनो ठेकान नहीं होई इंसान के। आ वो न हम अगर ओकरा लग चलो जेबी ने तो ओकर कमाई पर हम नहीं पलाई वाला छी, हम अपन अपन बेटा के कमा के खुद खिया सकै छी। सर आब सुधरि गेल है, ओहन कोनो बात नहीं है। आब भगे दीदी तू ओहने सबके बात पर ने चट्टे विश्वास कऽ लै छै। अच्छा तोरा नहीं हो ने विश्वास तो नहीं कोनो बात बुझली, अखनी तोरा काम दाम नहीं करऽ पड़तै। चल उठ ले चल बौआ मतलब। हमरा बड़ मजा लागल, लेकिन दोस्त जे बात कहियो यो अहाँ से बेसी मजा त हमरा लागल गो। यो हमरा त आबी के मन करी छला। हमरो कहाँ आब के मन करी छला। ए ए सार मार दियो बस एतबे टा के भका केना जहर मिला मिला बली सब करै छी। कोन? अरे ई झगड़ा बहुत बात होय छै, झगड़ा करै छी की? सार फाड़ देबो। मारि खा ले। ओइ फाड़ देबो आइ। दरवाई तोर हम बरसै कथी? सही ले तू कथी सही ले ले? हट ना हट ना आई सार के। रुक। छोड़ ना सार के, आई पत्ते साफ कर दै छी। चुप, एक शब्द नहीं रे। कथी ले झगड़ा करै छली? उ बात ओकरा से पूछा, हमरा से नहीं। रे तू ही कह की भेलो? ई सार जहर मिलेलक, हमरा फंसा देलक। कहता काकी हमरा पर शंका कैलक, तू हमरा पर कनी देर के लागी शंका करी छला। देख हम तोरा पर शंका नहीं करै छी, ओही दिन हम तोरा कह देलियो ने त तू फेर ई थुथुर आदमी के कथी ले मुंह लगबैली? हैं नहीं काका, हमरा याद चलि आयल ग, त हमरा अपने मने तरवा में के पीता त चलि आयल ग। चुप, एक शब्द नहीं। एकरा की करऽ पड़तै ने ओ हम जानै छी, एहन आदमी से दूर रह। छोड़ एकरा, एकरा तऽ हम अपन हिसाब से तह लगेबै। चल अच्छा जो जो कथी कर लेबै दुनू बाप बेटा मिलके, हमहूँ देख लेबो। अरे अभी कते मीठ लताम है, ओ बेर खेलियै तऽ पाकल नहि रहै। अभी पाकि गेलै से छुछे चीनी जकाँ मीठ लगे है। ई खा के आदत तोड़बा तू खाइ है हम बौआ ताबे सुतल है तब हम खा लै छी। खाहू नहि देखी तते हराम करतै से। गे उठता अरे तोहर दिमाग मोट तोट भऽ गेल ह। कैला कोना जे तू लताम खाइ छ? अरे तऽ लताम ने खाओ, गाछी में छली फड़ल तऽ हम तोड़ के खा लेलियै। कते बढ़िया जोका कहै छी तोड़ के खा लेलियै। आ ई लताम जे खाइ छी तऽ बच्चा पर कथी असर पड़तै से बुझै छै? जा खाइ छी हम तऽ बौआ के केना कथी भऽ जैतै? गे गे पागल, लताम सर्दी होय है आ बच्चा दूध पीते तऽ ओकरो सर्दी होतै। आ क्या दिन तोरा हम समझा देलियो ई बात तऽ समझ में नहीं अबै। हाँ छोरा के बारम्बार दवाई करे ले जाइ छियै। गई दीदी हमरा नहीं था छलै लताम देखली ने तऽ हमरा खाय ले लोभ लागि गेल। तू सही बात कहै छी, बौओ के मन खराब भऽ जेतै ना। हाँ आब समझ में एलो तोरा ना। हाँ आब नहीं खैलु हो, नहीं ई मात्र खा लै छियै। इधर उ खा लै छियै ई कनिया है कनिके है गे दीदी है देखिन है सीजनल है तऽ कनिका खा लै छी कुछो नहीं होतै। सीजनल फिजनल नहीं बुझै छी, डॉक्टर लग जाइ छी तऽ कथी कहै छै? गरम पानी पी लेबै, बौआ के कनिका देर दूध नहीं पिएबै, खाइ छोरा भुगले रह। हाँ गे my गे लताम खाइ चल तऽ छोरा के मन खराब करतै बकले रही। एते गर्मी में भुल्लो दोस्त कोन भुली ला चल जाइत रहे? भुल्ला दोस्त छी भुल्ला पता है ये भुल्ला क्या है बैठल है ये मुंह में कथी लकवा मार देने है? जब सुन रहल छी हम एते चिकैर चिकैर के हल्ला करै छी तऽ केला नहीं बजै छी यौ? केला सुनू आ केकरा के छी अहाँ दोस्त? मुंह सम्हारि के बाजू कई दिशा अगारे बात। मुंह सम्हारि के बाजू यो दोस्त हमरा से पितायल छी आय। अहाँ से हम केला पितायल रह आय, हमरा कोन जरूरी हबा? तऽ एना केला चंडाल लेखा बोलै छियै? केला नहीं बोलू यौ, ओहि दिना चंडाल लेखा हमरा पिटल भेल आ हम चंडाल लेखा नहीं बोल सकै छी। एहे ओहि बात के लऽ कऽ पितायल छी दोस्त? हाँ यौ दोस्त अहाँके एको रत्ती दिमाग नहीं है। नहीं हमरा दिमाग, जाओ अहाँ ऐसे जाओ। यौ दोस्त पहिने बात तऽ बुझलू कि हम कैला मारली अहाँके। हाँ केला मारली कहू तऽ केला मार। याद करू अपना सब जे ओहि दिन जाइत रहियै तऽ अहाँ तऽ नहीं देखलियै, हम देखलियै। आब बुझलियै दोस्त? ते ए अपना दुनू जाय रही तऽ बुढ़वा ले ताहि दुआरे मारऽ लगलियै। तऽ ते रस्से कस के मारा चाहे कि ओते तानि तानि मारते? यौ आब देखाबे के लगी मारि देलियै पीठ खीस में तऽ छोड़ू ने। ई दुखाई हब हमरा। हो दवाई कीन दी। दवाई कीन दिया कहाँ दुन? रात में चलब ना अड्डा पर हाँ। तऽ जाय भेल दोस्ती नहीं तोड़ी लेकिन के तऽ आय आय के क्वार्टर रही तरफ से। आय के सब चीज हमरा तरफ से। सही में ना? हाँ। आई बड़का खर्रा है। कहाँ खुश छी ने? हाँ। लेकिन दिमाग तऽ हब नहीं एको रत्ती। कैला मारै छी सेहो नहीं बुझी सुझी छी आ सीधे मुंह फुला लै छी। अब नहीं बुझने ली तऽ कथी करी? आब तऽ बुझि लेली ने। हाँ। तऽ उठल जाओ, चलो चलल जाओ। अब साउन चढ़ गेली ना बेटा रे, अब हमर बेटा जैते मंदिर में भोला बाबा के दर्शन करे ना। तू बेटी रहते तब तोरो हम चूड़ी पहना देतियो। साउन तो ना चढ़े गेली ना बेटा। बहिन अगर कथी सोचै छ? नहीं कुछो दीदी। देखी बहिन छोरा के गोदी में राख के नहीं सोच, बुझली कि नहीं? कहले कि ऊपर भाव धियो पुता पर पड़ जाए। नहीं कुछो सोचै छली दीदी, पंखा चला के एकरा सुतबै छी नहीं सुतै छी। नहीं कुछो सोचै छली, हमरा सुतबै छी तू। दीदी ये सोचै छलियै कि हमरा हर साउन में एकर पप्पा लाबि दै छलै चूड़ी सब, अपने से मेहदी पारि दै छलै। एहि बेर कहाँ ओ सब तऽ ले न हो न, पौर साल से लाबिए देतौ। आ की कहै छै एहि बेर हम मेहदी लगाइए देलियौ या कते नीक लाल भऽ गेल हो गाय। ओ हाथ देखियौ, दुनू हाथ में बड़ लाल भेलै, बड़ नीक लागल। देखै छी नामो लिख देने छियौ। आ लाल भेलौ कैले से बुझै छी? कैले कैले कि सर तोरा से आब प्यार करे हो तै खातिर। भऽ गेलै। आब तू ओकर बेसी बड़ाई नहि कर, बुझले? हमरा अखन ओकर नाम चर्चा नहि लैके है। ले देखी, सर नहि लाबि देलको चूड़ी तऽ तोहर दीदी तऽ हम ना आगे शाम के चूड़ी है। हाँ गेल दीदी, हम कहै छलियै एहि बेर बुझाय हमरा नसीब नहि होतै ई सावन के चूड़ी पेन्हला। हो घर वाला हाथ के नहीं, दीदी हाथ के तऽ पेन्ह लेबै नहि। हाँ गे, कैले नहि पेहनबी? आ हमरा था छलै ना तू सोहागन छै तऽ तोरा चूड़ी हम केना नहि लाबि दैतियौ, लेकिन बड़ नीक लगै दीदी। अखने नहि पेन्हबी, बुझली? है बौआ के सुता दै छियै तब पेन्हबी के होतै तब पेहन लिअ। आ तू नहि पेन्हली है गे बहिन? हम नहि पिन्है छियै चूड़ी, हमरा ऑफिस में सर पितेबो करतो। सही बात, नहि पेन्ह। अखनी मंदिर जाय ना ताहि दिना पेन्हब अपना दुनू के के आ हेतै। ले सुतो रहलै छौरो, सुता दै छियै एकरा। ले सुता दे। आगे बहिन, कुछो खाय ले नहीं? हाँ देखी ना, हम नाश्तो नहीं केलिए ऑफिस में। हम बना दै छी, तू बैठ न छोरो, आब सुते रह। कैले बनेबै भात? हाँ हाँ, भात कनि कहा आ तरकारी। तो बोलू भाते भुज दैते ना, तरकारी भात खा लेती। तऽ हम भुजि दै छी। हम अपने भुज लै छी, तू हम भुजि दै छी, बैठ। थाकल हारल लागै छै, पसीना पसीना भेल छै। के गर्मी की ले बैठ। बहिन, बड गर्मी रहे है। सुत रहली बेटा, सुता सुता। सुने हैं? सुनै छी, हम बैहर नहि छियै। सुने है तऽ एगो काम छलै। आब हमरा से एकरा कोन काम पड़ि गेलै? कोन काम पड़तै? सब पैसा कौड़ी धैले ई तऽ काम केकरा से पड़तै? तऽ पैसा हम नहि धरियै तऽ की एकरा दऽ दियै छीटै ले? हाँ, अते दिन से हम संजोग के धरे छलियै, आब हम बड घर फेकनी भऽ गेलियै। आ से तऽ घर फेकनी छै कि घर फुकनी से हम बढ़िया जकाँ जानै छी। हे, एकरा जरे एते हम का कही करे में नहीं सकै छी। हमरा कनी मनी पैसा के काम है, 5-6 हजार रुपया देथिन। 5-6 हजार कम नहि भेलै? हमरा केला कम होत? हमरा जतबे के जरूरी है हम ओतबे लेबी ने। ओना ई 5-6 हजार रुपया लऽ कऽ करतै कथी? ए, तऽ आब हम कथी करबै नहि करबै ई पूछि कऽ आ तकर बादे पैसा देती ने। हाँ, पूछबै नहि तऽ कथी ओहने पाइ दऽ दी हम केकरो पानि जकाँ बहाबै ले? ए, तब एकरा हमरा पर विश्वासो नहीं है। ई पैसा देते केना कऽ बिना जान लिअ? साउन चलि एली, साउन के चूड़ी लहठी किनबै तेला मांगै छी। आ नहि दै के है ने तऽ नहि दो, हम नहि पहनब। विश्वास, विश्वास करे के आदमी के एगो आधार होइ छै आ ओहो आधार जे टूटि जाइ छै ने तऽ अपनो आप पर आदमी के विश्वास नहि होइ छै। एहि लए हम एकर भाषण सुनाला नहि अयलियै ग। दिअ के पैसा है तऽ दो, नहि हम जाइ छी।